केचुआमे फूल खोसि दहक गोटा पहिलुका तरके आ अथी ई जे नवका ऊपरके। हँ, दुनूमे फूल खोसि देतै। कनिया कनिया के दुनू फूल खोसि देतै। जे मत से सोहाग मथे वाली बजे नहि। जाबे सोहाग मथे ताबे ने नहि बाजतै कि भरि दिन नहि? भरि दिन गारि करब। लेकिन जहन ई सोहाग मथे लेबै तहन एकर खूब बुराइ करब। एना एना करब, एना एना। नगर भरै। नगर भरै। हँ, पोखरि जे जाइ छै तऽ नहि पूजा। हँ, हमरा जेठी के बियाह भेलै ने, बरखा भेल। जे जे कही ने। पिछल रहै। बाबा। हँ, केचुआ मे फूल दियौ। केचुआमे फूल खोसि कऽ तू लही ने, तू कनियाके हाथ दे। आ चारो टा केचुआ देबै ने? हँ। चारो टा केचुआ देबै ने? हँ, कहबो। बेलक काठी, आमक काठी, नीमक काठी। कहबो ने। हँ, कही। नीले रंग केचुआ, लीले रंग डोर, लिली सुतली बोरसी के कोर, जोगे लिली साधना के कोर, जाय बिसरि माया बड़ कनिया के रक्षा करियौ। जहिया से भेल मन मनारे, बिसरि खसली संभव धारे, कनैत गौरा फोड़े डारि, हे माँ बिसरि राखू नारि। आयल तुलायल पाँचो बहिन, सकल शरीर घामि गेली बिनी। हे विश्वकर्मा देलनि देव दूतलके देखे गेलनि शामिल बाली हाले पले की बिना गुना कहो विशेखी आंतर आंतर लागल मोती मुक्ता गाछ पात के टोपी। हे बिनेती बिना सैर गह गह पलटाबू नारि। जे ई बिनी सुने सीता तिनको अंदन बारो बित्ता कोरिया मुइना उए संयुक्ता बंजा नारी पावे पुत्ता कोरिया पावे भीम शरीर अवगर स्वामी पाप कुमारी बरखा सकते खसली के नहि जाने। पाँचो बहिन पाँचो देव दुरंत करना दय गुरमेल दय दान बैर मान बैर सोहाग बैर सुंदर बैर आधा सन जगत गोसाउन मदात राजा के बेटी थिकी जेबै कुमरक बहिन थिकी महा नहर श्री नहर पवन बिहार पट्टा पोर बोसी बिहार नहार पट्टा दैक सन के भाग लिलीक सनक सोहाग साधना कहैयौन आ सुननाहे सब कहैयौन। दीप दीपा राजा उघारा हीरा मोती भर उघारा, नाग बढ़ैत नागिन कर नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुलवंश बढ़ैत नाग टा कहै छियै। नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुलवंश बढ़ैत, पाँच पाँचो बहिन विषारा बढ़ैत, कोना मोना मामू बढ़ैत, बाल बसंतन भैया बढ़ैत, बौसकी राजा बाप बढ़ैत, बौसकैन माय बढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचनहार कफल कफल के भए गेल काज। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपा राजा उघारा हीरा मोती भर उघारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुलवंश बढ़ैत, पाँचो बहिन विषारा बढ़ैत, कोनो मोनो मामू बढ़ैत, बाल बसंतन भैया बढ़ैत, बौसकी राजा बाप बढ़ैत, बौसकैन माय बढ़ैत। फोन मुँह लग कऽ। की कहलक? फोन मुँह लग कऽ लही। हँ, मुँह लग फोन लेने छियौ। हँ, कहि। जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचन हार कफल कफल के भए गेल कात। आस्तिक मुनि आस्तिक मुनि आब कथा कहै छियौ, सुनहक। आब कथा कहै छियौ। सुनी ने, सोहाग कखन उठबै? हँ, पहिने हमरा कथा कए दे ने, अपने सती बताबैत रहबो। कनिया, आब कथा, कनिया, आब कथा सुनियौ। कथा सुनियौ। एकटा राजा रहै। ओहि राजाके एकटा बेटा भेलनि। ओहि बेटाके नाम चंद्रकल राखलखिन। बेटा, तहूँ कथा सुनबही? एते सुन्दर कनिया भेलौ, तपस्या केलको तोरा वास्ते। कथा सुनऽ मोन लगा कऽ, बुझलक ने? तऽ ओ राजा, ओहि राजाके एकटा बेटा रहनि, एकटा बेटी भेलै। बेटी जे भेलै ने, तऽ बेटीके देखलखिन, जन्म टिप्पणी बनेलखिन। पंडीजीके कहलखिन, "पंडीजी, हमरा बेटीके जन्म टिप्पणी देखियौ से हमरा बेटीके की लिखल यऽ।" पंडीजी हुनकर जन्म टिप्पणी देखलकै ने, तऽ पंडीजी कहलखिन, "बाप रे, अहाँके बेटीके तऽ बहुत अधलाह लिखल यऽ।" से हिनका लिखल छनि कि झोटा हाथ पीठी लात, अब सौतीनके अढ़ाइ भार माटि उठायब। ई जे राजा सुनलै जे हमरा बेटीके ई लिखल अइ, एते सुन्दर बेटी हमर जन्म भेल, एकरा सौतीन झोटा पकड़तै एकरा पीठमे लात मारतै आ ईटा ईटा उघेतै। बहुत दुःख भेलनि। राजाके जहन अन्त भए गेलनि तऽ धीरे धीरे जे राजकुमारी पैघ हुए लागलथि, से पैघ जे भेलनि तऽ हुनका भायके कहलकनि माय कि बाबू रे, बाप तऽ आब नहिए छौ, तऽ कमसँ कम बड़ घर ताकही ने, बहिनके बियाह नहि करबही। हुनकर बेटा कहलखिन चन्द्रकल, माय एहन बात नहि बाजू, एते सुन्दर बहिनके हम कोनो सौतीनके देबै मारै लए? हम नहि देबै, एकर बियाहे नहि करब। नहि कोनो पुरुषके पर नजर पड़तै, नहि एकर कोनो पुरुषसँ बियाह हेतै। एकर हम सोचि राखलियै यऽ, अपन जे वन यऽ ओहि वनमे हम तरमे सोनिमे खूब सुन्दर घर बनबेलियै यऽ, ओहिमे इनारके व्यवस्था कए देलियै, ओहिमे चारू कात हवा जाइके व्यवस्था कए देलियै यऽ, मुँह पर ढक्कन दए देलियै यऽ। आब सारा सामान ओहि घरमे दए दै छियै आ ई नौकरनी चेरिया जे छौ ओकरा अपना बहिन लग राखि देबै, ओहिठाम खेतै पीतै आ जखन जखन सठतै ने तखन तखन हुनकर खर्चा पानी चेरिया अपन लए जेतै। कहलखिन अच्छा ठीक छै। बहिन की करती बेचारी, राजकुमारी समर्थ भए गेल, 16-17 बरखक रहै बेचारी। मोनमे सोचै जे आब हम की करब, हमर भाय जएह करत सएह ने हैत, जहन हमरा सौतीन एना दुःख देतै से इएह दुःख नीक। ई कहि कऽ वनमे दए गेलनि, ढक्कन मुँह पर दए देलकनि, ओ रहए लागलै तऽ अपन खाइत पीबैत दुनू गोटा चेरिया ओ खूब सुखसँ रहैत रहै। जहन किछु दिन बितलनि यऽ तऽ ओही अगल बगल गाँव रहै ने, ओहि गाँवमे एकटा राजा रहथिन, हुनकर सुवर्ण राजा नाम रहनि। सुवर्ण राजा एक दिना शिकार खेलाइत खेलाइत ओही वन एलखिन। ओहि वन जे एलखिन ने, हुनका बहुत जोरसँ प्यास लागलै तऽ कहलखिन नौकर चाकरके, रे कतहु अगल बगलमे पानि छै तऽ आनि दे, पानि पी, बड़ प्यास लागल यऽ। नौकर चाकर हुनकर गेलखिन आ सौंसे जे ताकलखिन कतहु पानि हुनका नहि भेटलै। कहलकै राजा साहेब कतहु पानि नहि भेटैए। कहलकै कि जे ठीक छै, बैसलै तऽ बड़ा प्यास, नीचाँ ताकैत रहथिन ने, ता देखलखिन कि ओ करिया करिया चुट्टा जे होइ छै, छोटका चुट्टा बड़का चुटका, सभके मुँहमे ललका साग भात, रायता साग नहि लाल नहि होइ छै, ओ साग भात सबटा चिट्ठी लए कऽ आबैत आ लए कऽ जाइत रहै। राजाके नजर ओ चुट्टीके धारी पर पड़लै। राजा कहलखिन कि जे लागै छै एतबा दूरमे कतहु घर अङ्गना नहि छै, आदमी नहि छै, तऽ ई साग भात कतऽसँ चिट्ठी लए जा रहल छै? आब हमरा ई देखबाक चाही चिट्ठीके धारी कतऽसँ आबै छै कतऽ जाइ छै। राजा की केलथि, चुट्टीके धारिये धारिये जे गेलै तऽ ओहि धारीके देखलखिन जे ओहिठाम ओ सोन ढक्कन लागल छै आ ओहिके अन्दरसँ सब चिट्ठी जाइ छै, सब चिट्ठी आबै छै। राजा बुझि गेलखिन, हुनका झाँपि कऽ देखलखिन ढक्कन कनिटा अलगा कऽ, तऽ तरमे बढ़िआँ घर दुआर सब बनल छै। राजा कहलखिन जरूर एहिमे केओ छै, हम आवाज दै छी। राजा कहै छनि केओ छी एहिमे? अगर केओ छी तऽ एक लोटा पानि पियाबू, हम सवर्ण राजा छी, हमरा बड़ जोरसँ प्यास लागल यऽ। जो नोरी सुन लै छियै तऽ राजकुमारी कहलखिन, राजकुमारी कहलकै अच्छा गे केओ छै तऽ रहए दे ने, तोरा पानि दै छियौ, दए आबी, हम तऽ नहि जायब, किया तऽ हमरा तऽ भैयाके आदेश छै जे पुरुषके सोझाँ नहि जाइ लए। ओ की केलथि, राजकुमारी खूब माँजि कऽ पवित्र लोटामे पानि दए कऽ चेरिया हाथे भेजबा देलखिन। ओ राजा जे देखलै सुवर्ण राजा, ई लोटा झलकल माँजल ओते पवित्र, कहलखिन बाप रे ई लोटा एते पवित्र छै तऽ एहिमे जे रहै छै राजकुमारी ओ कते पवित्र हेतै, एकरा देखबाक चाही, देखी जे किया एहिमे राखै छै हिनका। ओ पानि पी लेलै तऽ कहलखिन चेरियाके कि जे सुनू अहाँ एहिमे किया रहै छियै, ई दुखनामा हमरा बताबू, हम किछु नहि ककरो कहब, हम राजा छी। ओ बता देलखिन जे एहिमे राजकुमारी रहै छथिन, सुन्दरी हुनकर नाम छियनि, हुनका लिखल रहै जनके पानिमे जे झोटा हाथ पीठी लात आ सौतीनके अढ़ाइ भार ईटा उठायब, ताहि दुआरे हुनकर भाय एहिमे दए देलकनि यऽ जे नहि कोनो पुरुषसँ भेँट हेतै आ नहि हिनकर बियाह दान हेतै, नहि झोटा ई लिखलाहा पूरा हेतै, किया तऽ बड़ दुलारि हुनकर बहिन छै। ओ जे राजा सोचलै, राजा कहलखिन कि बाप ई तऽ बड़ भारी गलत बात भेलै, एहि सोनिमे रहनाइ, हमरा राजकुमारीसँ दू लाइन बात करा दिअ। कहलखिन ठीक है, राजकुमारी कहै गेलै चेरिया, कहलकै बजेने आबी। राजा सुवर्ण गेलखिन घर, बैसै लेलखिन बड़ा पवित्र स्थान पर, कहलखिन कि जे अहाँ एहिमे जे एहि शर्त पर रहै फोन लगलै आरो मुँह की कहलक? हाँ फोन आब आबै छै, आवाज आबै छै, कनि फोन मुँह लगलै। अच्छा अच्छा, तऽ कहलखिन राजकुमार अथी राजा हुनका जे अहाँ जे एहि दुःखमे रहै छियै से बिना पुरुषके अहाँ कते दिन एहिमे राखबै? अहाँके भाय ई गलत केलथि यऽ, बता दियौ जे जिन्दगी एहिमे गुजरि जायत, अहाँ की दुनिया देखलियै सुनलियै? सुनू हम अहाँसँ बियाह करब। हमरा 3टा स्त्री रानी यऽ, लेकिन हम शर्त करै छी जे अहाँके नहि झोँटा पकड़ै देब, नहि हम पीठमे लात मारय देबै रानीके, आ नहि अहाँसँ 2.5 भार माटि उघबाबै देबै। हम शर्त करै छी हम अहाँसँ बियाह करब। अहाँ सोचि विचारि कऽ हमरा बताबू। जाउ दुनू गोटा सोच विचार करू चेरिया अहाँ। सोचलखिन, चेरियाके पुछलखिन गे चेरिया की करब, सहिए ने कहै छै, एना दुनू गोटा एहि सोनिमे कोनो लोकसँ दर्शन नहि होइए, एनामे तऽ बताइ भए कऽ मरि जायब, से नहि तऽ हँ कही राजाके जे हँ हम बियाह करब, हमरा कहैमे लाज लागै, तू कही। चेरिया एलै, कहलखिन राजा साहेब हमरा राजकुमारीके पास ई बात विचार छै जे हँ हम बियाह करब। राजा कहलखिन कि हँ, राजा लग तहन कहलखिन सुनू बियाह करू आरामसँ, लेकिन अहाँके कोनो दुःख नहि हुए देब, शर्त केलहुँ यऽ एहिठाम। राजा चेरियाके किछु पैसा कौड़ी देलखिन, कहलखिन बाजि लियौ बाजार, आ बाजारसँ बुसना सिन्दूर कपड़ा लत्ता सबटा कीन कऽ आ एहि वनमे हम हिनकासँ बियाह करबै। हुनका गेल चेरिया, कपड़ा लत्ता कीन कऽ अनलक, भूषणा सिन्दूर कीन कऽ अनलक। ओही वनमे राजा लेले पहिरलथि कपड़ा लत्ता, राजकुमारी पहिरलथि। राजा भूषणा सिन्दूर लए कऽ हुनका 5 बेर सिन्दूर दान कए देलकनि। आ तैँ वनमे तैँ सिन्दूर दान आइ होइ छै। सिन्दूर दान कए देलकनि हुनका आ रहए लागलै। राजा एना रहए लागलै जे हुनका कोनो सुधि बुधि नहि रहै। एहि दुआरे सुधि बुधि नहि रहै जे हुनका रानी एते सुन्दर रहै, एते सुन्दर व्यवहार हुनकर रहै जे राजा दुनियादारी बुझबे नहि करै जे कोनो हमरा काज होइए कि धन्धा करैए कि किछु करैए, हुनका किछु नहि सुझैत रहै। ओ रहए लागलखिन आ राजाके ओहिठाम नौकर चाकर पोखरि पर काज करैत रहै। एक दिना राजाके मोन पड़लनि जहन हुनका 2 मास 1 मास भए गेलनि जे बाप रे हमरा तऽ काज करैत रहै जौन सब, हम तऽ एहिठाम रहै छियै। कनिया सुनै छथिन ने? मोन कनिया अहाँ मोनसँ सुनियौ। तऽ हमरा तऽ घर एक बड़ा गेनाइ यऽ। ओ कहलखिन हुनका राजकुमारीके देखियौ ओहिठाम हमर काज होइत रहए पोखरि पर, से हमरा जाय दिअ, हम देख सुनि कऽ आबै छी आ तकर बाद फेर हम आबै जाइत रहबे करब, अहाँके कोनो दिक्कत नहि हैत। कहलखिन सुनियौ अहाँ तऽ कहै छी जायके न, आ ई लगचायल छै पंचमी मधुश्रावणी पाबनि, तऽ हम पूजबै नहि, अहाँ नहि जानै छियै ब्राह्मणके बेटी पंचमी मधुश्रावणी पाबनि पूजै छै? तऽ कहलखिन ई तऽ हमहूँ जानै छियै, तऽ हम जाइ छी अहाँके सब चीज भेजबा देब। कहलखिन लेकिन मधुश्रावणी दिन अहाँ जरूर आयब, किया तऽ मधुश्रावणी दिना बर जे नहि रहै छै तऽ कनिआँके पूजैमे नीक नहि लागै छै, एहि दुआरे अहाँ ओहि दिन जरूर आयब आ अहाँ जाउ जल्दी हमरा सब चीज भेज देब। नैहरा सासुरके अन्न खाइ छै बेटी। राजा गेलै छियै, राजा जाकऽ हुनका जोलाहा पहिने साड़ी सब बुनैत रहै, ओहि जोलाहा कहलखिन रे जुल्हा तू की कर, 1 मुट्ठी साड़ी जैसे एकटा चीजमे कोनो सामान हल्लुकमे आँटे ओहन साड़ी बना दे जे केओ साड़ी नहि देखलक या नहि पहिरलक यऽ। तोरा हम 1 डाला सोना रुपा देबो, एहिमे चोंगा एकटा हल्लुक सनक बनेलखिन, एहिमे तू दए दिहक आ ओहिमे सोना चाँदी किछु पैसा दए देलखिन, ई दए कऽ भरि दिअ, राखने रह, हम आबै छी। हुनका रानीके जखने 2 महीनासँ गायब रहथिन ने, रानीके शंका पकड़लकै तीनू गोटाके जे राजा कतहु फेर ई बियाह कए लेलकौ यऽ, सुनै छी जोलहाके ओहिठाम गेलै कहीं मधुश्रावणीके कपड़ा लत्ता नहि बुनाबै छौ, चल तऽ जोलहाके पुछबै। जे जोलहाके पुछलकै जे रे जोलहा हमर राजा देलकौ तोरा साड़ी सब बुनै लए, पहिने जोलहा हँ नहि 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 केलखिन। कहलखिन सुनी राजा तोरा 1 डाला सोना रुपा देलकौ, हम 2 डाला देबौ दोबारा, तू हमरा कह ने हँ, देखी हम जे कहै छियौ कए दे, तोरा मोन भरि देबौ। कहलखिन हँ मलकिनी ठीके देलक यऽ, लालची रहै जोलहा। तऽ कहलकै सुन ओहि चुनरी ओहि साड़ी पर लिख दही जे झोँटा हाथ आ पीठी लात आ सौतीनके 2.5 भार माटि उघब, लिख कऽ चोपैत दही आ चोंगामे दए दिहे। ओ कहलकै ठीक छै मलकिनी, ओ लिख कऽ हुनके सोझाँमे ओहिमे दए देलकनि आ ओ अपन 3 गोटा रानी चलि आयल। राजा जल्दीसँ काजसँ एलखिन यऽ, आबि कऽ कहलखिन हुनका जोलहा कहला रे जोलहा भए गेलौ तैयार सब किछु? हँ राजा हे साड़ी एहिमे दए देलहुँ सब चीज। हुनका राजाके देखा कऽ ओहिमे जे किछु वस्तु देलखिन टाका पैसा दए देलखिन, राजा लए कऽ चलि एलै। पहिने की रहै जे चिड़ै मुनि चुनमुनी सब रहै ने, जानवर सब मनुष्यके भाषा बुझै आ ओ अपन भाषा बाजि कऽ मनुष्यो हुनकर भाषा बाजै, समझि जाइत रहै जे हँ की बाज, कौआ की बाजै छै, मैना की बाजै छै, हाथी घोड़ा की बाजै छै, से पहिने लोक बुझैत रहै। कौआ एकटा हुनका अथीमे राज्यमे एकटा कौआ बड्ड बुधियार रहै, ओ सब काज राजाके गुप्त काज कए दैत रहै। ओ कौआके बजेलखिन, कहलखिन कौआ तू ई चोंगा नेने जो फल्लाँ वनमे चलि जइहे आ ओतऽ ढक्कन लगायल जे कहतै ढक्कनके कनिटा तू लोल से अलगा दिहक आ ई चोंगा नीचाँमे खसा दिहक आ चलि आबिहे। कहलकै ठीक छै राजा साहेब, हम जा रहल छी। ओ चललै तऽ कौआ चोंगा लए कऽ जहन गाँवके बाहर एलै, देखलखिन एकटा कुम्हैनिया ओहिठाम भोज भात रहै। कौआ जे देखलक ऐँठ काँठ सब फेकल, कौआ के कतहु रहल जाय ऐँठ काँठ बिना। कौआ की केलक, कुम्हैनियाके चार पर ओ चोंगाके राखि देलखिन आ राखि कऽ ऐँठ काँठ खाए लागल। ता ओ चार तगड़ा रहै, ओ चोंगा खसि पड़लै नीचाँमे आ कुम्हैनियाके पुतोहु उठेलै तऽ ओ चोंगा उठा कऽ राखि देलखिन। कौआ जे ऐँठ काँठ कए कऽ आयल, देखलक ओ चोंगा नहि, फेर कहलक कौआ जा राजा बुझते दए आयल हेतै, हम की करबै चोंगा हरा गेलै। पुछलखिन दए आली कौआ? तऽ हँ हम दए आयल। इम्हर रानी जे 15-14 दिनसँ पूजैत रहए, रानीके किछु नहि जहन नहि एलै, बड़ा दुखित रहै। सोचलखिन मधुश्रावणी दिना काल्हि तऽ हमर स्वामी एबे करता, लेकिन जहन मधुश्रावणीके आधा अपराह्न बेरमे पूजल जाइ छै, 12-1-2 बाजि गेलै। बाप रे, राजा नहि आयल, आब हम पुनः पूजब, ई राजा केहन हमरा धोखा देलथि यऽ। रानी पूजै लए राजकुमारी बैसलथि, कहल उजरा फूल लेलथि, उजरा चानन लेलथि आ पूजा करऽ कहलखिन हे गौरी महारानी, आइ हम अहाँसँ पूजा कए कऽ वरदान इएह माँगै छी जे हमर राजा जाहि दिन आबथि ताहि दिन राजा पर जे हमरा नजर पड़त तऽ हम बौक भए जाय, हम राजासँ बाजी नहि, किएक तऽ बड़ कष्टसँ आइ हम पूजि रहल छी। ओ पूजि लेलथि तऽ बड़ बढ़िआँ रहए लागलै। इम्हर जे रहए लागलै तऽ इम्हर रजो नहि आबनि। ओ की केलक, हुनकर भाय चंद्रकल हुनका जे खर्चा मासे मासे दैत रहथिन ओ खर्चा बन्द कए देलखिन देनाइ। आब जे खर्चा देनाइ बन्द केलखिन, आब राजकुमारीके चेरियाके बड़ दुःख हुए लागलनि। हुनका खाय पीबैमे साँझक साँझ बीतय लागलनि। ओ की केलथि चेरिया, देखलखिन बाहरमे जे कतहु जन सब काज कए रहल छै आ बोनि दै छै, राजा पैसा दै छै आ ओहिसँ काज होइ छै। ओ की केलखिन चेरिया, कहलखिन की राजकुमारीके, राजकुमारी आब तऽ अपनो सबक गुजर गेनाइ कठिन यऽ, तऽ उम्हर ने भाइयो बन्द कए देलक खर्चा देनाइ आ उम्हर राजा बन्द कए देलक, तऽ कि हम बोनि करै लए हम जाइ छी, बोनि कए कऽ आनब आ दुनू गोटा बढ़िआँसँ खायब। कहलकै जो तऽ की करबै, आब दोसर साध तऽ नहि छौ। ओ चलि गेलथि बोनि करै लए। ओ बोनि कए कऽ आनथि आ दुनू गोटा अपन किछु अचार आटा कीन कऽ आनथि, दुनू गोटा गुजर करैत रहथिन। जहन ओहिसँ नहि हिनका किछु होइत रहै, एक दिना राजकुमारी कहलकै कि चेरियाके, गे चेरिया सुनही, एहिसँ नहि किछु हेतौ, कल चल काल्हिसँ हमहूँ जेबौ। अपन कपड़ा लत्ता गुदरी चेती पहिर लेलथि, विदा भेलै। गेलखिन ओहि पहाड़ पर काज करै, देखलखिन जे लेडीजो सब, औरतो सब, पुरुष सब सबटा काज करै छै। जहिना ओ बैसलै छै सुकुमार लोक, ओते सुकुमार राजाके बेटी रहै, ओ बैस कऽ सुताबला ता हुनका नजर पड़लनि। ओहि दिन ओ राजा ओहि वनमे सुवर्ण राजा अथी काज देखै लए एलैत रहए, काज जन सब करैत रहै। ई राजकुमारीके नजर पड़ि गेलै ओहि राजा पर। कहलखिन अच्छा उएह ई राजे हमरे राजा छी, ठीक छै। हुनका ओ दोहा, हुनका ओ हाथके बात लिखलका मोन पड़ि गेलनि। ओ पहिले छिट्टा उठा लेलथि यऽ, कहै छथिन चिरकर चिरही चढ़ायल कि चंद्रकल देल बनवास आ राजा सुवर्ण बनही बियाहल लिखल नहि प्रकार। ई जहिना बाजले छियै फकरा, तहिना जन सब सुनलकै आ जन सब सुनि कऽ राजाके, राजा साहेब ओहिमे एकटा राजकुमारी बहुत सुन्दर छै, फाटल चिटल कपड़ा लत्ता पहिरने छै। ओ कहै छथिन जे चिरकर चिरही चढ़ायल चंद्रकल देल बनवास आ राजा सुवर्ण बनही बियाहल लिखल नहि प्रकार। राजाके धक दनी मन मोन पहिले बनही राजा सुवर्ण बनही बियाहल, बाप हमरे रानी तऽ नहि छी। ता ओ 2 बेर फेक कऽ एलथि रहए आ 1 बेर उठेलथि रहए, तऽ जहिना आधा उझलै छथिन तहिना राजा आबि कऽ हुनकर हाथ पकड़ि लेलकै, कहल रानी अहाँ छियै राजकुमारी। राजकुमारीके गौरीके वरदान देले रहै। राजकुमारी बौक भए गेलै। राजा कहै छथिन राजकुमारी अहाँ किया ने बाजै छी? तऽ ओ नहि बाजै छथिन, हुनका गौरीके वरदान रहनि। चेरियाके पुछलखिन, चेरिया राजकुमारी किया ने बाजै छै? कहलकै नहि बुझलियै राजा साहेब, हिनका अहाँ जे नहि पंचमीमे किछु पठेलियै, नहि मधुश्रावणीमे किछु पठेलियै, तऽ ई तऽ गौरी महारानीसँ वरदान मानि लेलखिन जे राजा पर नजर पड़त आ राजासँ हम बात नहि करी, हम बौक भए जाइ छै। हुनका ओहि वरदानसँ बौक भए गेलै। राजा कहलखिन किछु नहि पहुँचल यऽ? तऽ नहि, किछु नहि पहुँचल यऽ। राजा की केलखिन, किछु पैसा कौड़ी दए चेरियाके ढेरी दए देलखिन, अहाँ दुनू गोटा जाउ, हम आबि रहल छी। राजा तुरत चलि एलथि गाँवमे, ढोलहा देलखिन, जे ककरो एकटा चोंगा भेटल यऽ तऽ ओ चोंगा हमरा पहुँचा दै लए एक डाला सोना रूपा तकरा हम देबै, आ नहि तऽ जकरा घरमे सर चाहत भेटत ओकरा भक्ति ठोका देब, नहि जे हमरा नहि भेटत। ओ जहिना ढोला देलखिन, कुमैनियाके पुतोहके भेटलै रहए। कुमैनियाके पुतोह कहलकै साउसके, माये हमरा एकटा चोंगा भेटलै यऽ फलाँ दिना। ओ चोंगा ओ लए लेलथि। कुमैनिया कहलकै, राजा हे ये हमरा ई चोंगा भेटल यऽ। राजा ओ चोंगा लए लेलथि, किछु पैसा कौड़ी दए देलखिन आ आबि गेलै सीधे ओहि वनमे जतऽ राजकुमारी रहै। ओहिठाम एलखिन यऽ, कहलखिन हे देखियौ हम ई कौआके दिया पठेलहुँ अहाँके, आब ओ कौआ तऽ कौए भेलै, हम तऽ आइ कौआके ई श्राप दै छियै जे कौआ जाति एहन होइए जे कतबो पेट भरल रहतै आ जँ ओ ऐँठ काँठ देखतै तऽ ओ ऐँठ काँठ खेबे टा करत। हमरा की पता जे कौआ राखिके आ अपन अहाँके नहि दै लए आयल। ई कहि कऽ देखा देलखिन। कहलकै राजकुमारी जे देखलथि, कहलखिन ठीके एहिमे तऽ हमरा स्वामीके कोनो दोष नहि छै। तऽ कहलखिन सुनू हमर दोष एहिमे किछु नहि यऽ, अहाँ कपड़ा पहिरू, हम फूल सब आनि दै छी तोड़िके, आब गौरी पूजू आ गौर पूजिके हुनकासँ वरदान मांगू जे अहाँ हमरासँ बात करब। आब अहाँके लए जायब राजमहलके रानीके सुख करबैके वास्ते अपना घर। राजकुमारी की केलथि, सब व्यवस्था गौरी पूजैके कए लेलथि, जेना मधुश्रावणी दिन लोक पूजैए, कए कऽ साड़ी पहिर लेलथि आ पहिर कऽ पूजै लए जहिना बैसलखिन यऽ तहिना जे लिखलका रहै ओ हुनका पीठ पर चलि गेलनि। पीठ पर चलि गेल, राजा पाछाँमे बैसल रहथिन, बर कनिया जेना बैसै छै। ओ पढ़लखिन जे होटा हाथ पीठी लात आ सौतीनके अढ़ाइ भार ईटा उठायब। ओ सुनलखिन राजा जे पढ़लखिन, राजाके बड़ कष्ट भेलै जे ई हमर तीनू टा रानी एहन छहत्तरि यऽ, ई जोलहा से लिखबा देलक। खैर लिखेलक तऽ हमरा लेखा तऽ नीक केलक यऽ। हमरा राजकुमारीके आब झोँटो पकड़ल भए गेलै आ पीठमे लातो मारल भए गेलै, अढ़ाइ भात माटि हमर रानी उठाइए लेलक, लिखलहा तऽ हिनकर पूरा भइए गेलै। आब ओ रानी जे दगाबाजी केलथि यऽ ओहि तीनू रानीके हम अन्ते कए देबै। ई कहि कऽ पूजै लए बैसलखिन खूब विध विधानके साथ। ओ चेरिया रहथि राजकुमारी दुनू गोटा गीत नाद गाबि कऽ मधुश्रावणी पाबनि पूजि लेलथि। तऽ पूजि कऽ कहलखिन राजा जे हम आबै छी तऽ अहाँ दुनू गोटा एहिठाम रहू। तऽ कतऽ जाइ छी? हम घरसँ तुरत आबै छी, अहाँके वास्ते डोली महफा सजा कऽ लए जायब, पैदल थोड़े, अहाँ तऽ छोटकी रानी छियै, ओना नहि ने लए जायब। राजा एलखिन, एकटा इनार खुललथि, ओ इनारके खोदबा कऽ आ कहलखिन ओ जन सबके, देखी तोरा सबके बहुत पैसा देबो, सोना चानी देबो, हम रानीके इनार पूजै लए भेज देबै, आ जहिना इनार पूजल भए जेतौ पानि जल बहरतौ पहिने रानी तीनू, तहिना तीनू रानीके ओहि इनारमे धए दे के भोसि दियै आ अबिहे तोहर पैसा हम दए देबौ। राजा गेल, रानी तीनू टा कहलक यै इनार भए गेल खुनायल, अहाँ तीनू रानी छियै, अहाँ पहिनेमे सिन्दूर पिठार लगा कऽ पहिने जल भरियौ तहन ने लोक भरत, जाउ इनार पूजि आबू गे। रानी तीनू टा गेल इनार पूजै लए, तीनू निहारैत रहए जे आइ जे राजा जे रानीके आनत छोटकीके तऽ खूब मारबै, झोँटा पकड़ि पकड़ि खूब लात मारबै। ई तऽ सोचिते रहथि। ओ जहिना गेलखिन इनारमे सिन्दूर पिठार लगबै छथि, पानि नग लीप कऽ भरबै छथिन निहुरि कऽ, पाछाँसँ 200 जन रहए, तीनूके पकड़ि धकड़ि कऽ ओहि इनारमे कऽ धए देलकै, माटिसँ भोसि देलकै। काज राजाके तमान कए देलकै। राजा लग, राजा आब अहाँके काज तमाम भए गेल। कहलकै हँ पैसा कौड़ी टाका पैसा दए देलकै। कहलकै ई ले तू सुख कर कऽ, लेकिन कदापि ककरो लग बाजिहे नहि। कहलकै नहि राजा साहब हम ककरो लग नहि बाजब। ओ सब चलि गेलै तऽ राजा अपन महफा डोली सजा कऽ एलै छियै। आबि कऽ राजकुमारी कहलखिन राजकुमारी आब अहाँ रानी एहिमे बैसू, चलू अपन राज सुख करै लए। ओहिमे राजकुमारी बैसलथि, राजा बैसलथि, चेरिया बैसलथि, तीनू गोटा। चेरिया कहलकै राजा आब हम जाइ छी। कहलकै गे चेरिया तोरा कोना जाय देबौ, एहन एहन भारी विपत्तिमे तू राजकुमारीके साथ केलही, आब तोरा हम जाय देबौ, तोरा वास्ते अलग घर बनल छै, तोहर बड़ घर हम देख कऽ राखने छियौ, तोरो बियाह करबौ, तोरा जहिना सही सब दिना रहली राजकुमारीके सुख देली तहिना तू राजकुमारीके सुख दियै दिहै। ई कहि कऽ राजा हुनका नेने एलखिन। रानी चेरियाके ओ देलखिन, बियाह दान कए देलखिन। कहलखिन रानी आब अहाँ राजके रानीके सुख भोगू आ सुख कए कऽ रहू, आ ई चेरिया अहाँके सबटा मदद करती। ओ रहए लागलखिन। ओहि दिनसँ राजकुमारी खूब सुख भोग करए लागलखिन। लेकिन लिखलका जे रहनि से हुनका पकड़ि कऽ मारलकै नहि, पीठे पर हुनका लिखलका रहि गेलनि। सब विध पूरा भए गेलनि। कहलखिन गौरी महारानी जे ई मधुश्रावणी दिनका कथा जे कहत सुनत ओकरा तऽ सोहागवती पुत्रवतीके वरदान देबे करबै हम। लेकिन पहिने साधनाके कहलखिन, साधना तू सदा सोहागवती पुत्रवती रहिह, नैहरा सासुर तोरा हम धन धानसँ भरि देबो। ई कहि कऽ साधनाके कोबरमे आबि कऽ गौरी महारानी निवास करय लागलै। जे कहै आ जे सुनै तकरो सोहागवती पुत्रवतीके वरदान देलखिन आ गौरी महारानी साधनाके कोबरमे रहय लागलै। आ बिनी पहिने सुनि ले। दीप दीपारा गोर लागू कनिया। दीप दीपारा जाऊ घरा हीरा एक बेर के हमरो दिस ताकि दिए। अरे कटकटा कटकनी भेलहुँ, अहाँके गुरुआइन भेलहुँ आब, बुझलियै ने? तब अपन चिलकाके मुँह देखब कि नहि देखब से कहू। लगमे तऽ छी नहि जे मौसी अहाँके मुँह देखन दए देत, ताहि लए कऽ कनि मुँह तऽ देखा दए बेटा, बुझलह? खूब सोहाग। हँ, ओहि दुआरे गुरुआइन भेलियौ, तोरा खूब आशीर्वाद जे मोनसँ पूजह। आब दोहा कहै छियौ, दोहा सुनह। दीप दीपारा जाऊ घरा हीरा मोती भरू घरा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुल वंश बाढ़ैत, पाँचो बहिन विषहरा बाढ़ैत, खोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौस can my बाढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल काज। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपारा जाऊ गारा हीरा मोती भरू घरा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुल वंश बाढ़ैत, पाँचो बहिन विषहरा बाढ़ैत, कोनो मोनो मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौस can my बाढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल काज। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपारा। बड़ सुन्दर सब चीज छै। जाऊ घरा हीरा मोती भरू घरा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुल वंश बाढ़ैत, पाँचो बहिन विषहरा बाढ़ैत, कोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौस can my बाढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कपल कपल के भए गेल काज। आस्तिक मुनि आस्तिक मुनि लाल हिंगुर लाल सिन्दूर लाल अड़हुल फूल रे तहु सजे लाल। देखलहुँ साधनाक माथमे सिन्दूर रे। ई दोहा दोहरे ले डेरा दोहा दोहा विश्रंग रे, पियर दोहा कहते डेरा तब तऽ लगितो रंग रे, पियर एमर पियर तेमर पियर हरदिक रंग रे तहु सजे पियर। देखलहुँ साधनाक नाकमे सोन रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा विश्रंग रे, हरियर दोहा कहते डेरा तब तऽ लगितो रंग रे, हरियर लत्ती हरियर पत्ती हरियर भादवक धान रे तहु से जे हरियर। देखलहुँ साधना मुट्ठीमे पान रे। एके बर के चादर आ कनियो के चुंदरी के कसि के बान्हि दही ने, बर के कसि के नहि राखतै कनियो, बान्हि दही। बनल छै। बनल छौ। हँ। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा विश्रंग रे, कारी दोहा कहते डेरा तब तऽ लगितौ रंग रे, कारी आजन कारी काजर कारी भादवक मास के राति रे तहु से जे कारी। देखलहुँ साधनाक आँखिमे काजर रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा विश्रंग रे, उजर दोहा कहते डेरा तब तऽ लगितौ रंग रे, उजर दही उजर मही उजर चना माछ रे तहु से जे उजर। देखलहुँ साधनाक हाथमे शंखा चूड़ी रे। ई दोहा दोहरेले डेरा दोहा दोहा विश्रंग रे, तीत दोहा कहते डेरा तब तऽ लगितौ रंग रे, तीत अरेला तीत करेला तीत पटुआर जोर रे तहु से जे तीत। देखल दुनियामे सौतीन के थोर रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा विश्रंग रे, मीठ दोहा कहते डेरा तब तऽ लगितौ रंग रे, मीठ पेड़ा मीठ रसगुल्ला मीठ रसगुल्ला के रस रे तहु से जे मीठ। देखलहुँ साधना नीरज के खेल रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा विश्रंग रे, ऊँच दोहा कहते डेरा ऊँच दोहा कहते डेरा तब तऽ लगितौ रंग रे, ऊँच अंगना आइ कनिये मायके गाय देबै, ऊँच अंगना ऊँच घर ऊँच दिवराके भीड़ रे तहु से जे ऊँच। देखलहुँ साधना मायके बड़का बड़का चूच रे। ई दोहा दोहरेलनि डेरा दोहा दोहा विश्रंग रे, अपन दोहा कहते डेरा तब तऽ लगितौ रंग रे, अपन अंगना चापट घर चपट खरियन रे तही से तहु से चपट कनिया मायके वएह बड़का बड़का। हँ। हँ। कुसुम तोरा कुसुमावती की कुसुमय लत्तै फट मोर बियहुआ रहिते कुसुमा ऊपर मोढ़ाबितहुँ छत के तू ठीक बाट बटोही के कमल के फूल खोपा मे के राखितहुँ पियवा होइते चंपा फूल। बिनी अथी अथी कुसुम तोरा अथी सिक्की चिड़ै छै डाँर लिबै छनि डाँर खसै छनि केश, एहन धनी जे हमरो रहिते सोनो मोढ़ाबितहुँ भेष। टक टक गोर पान मुख शोभै सिरमे औठिया केश, एहन पिया जे हमरो रहिते सोना मोढ़ाबितहुँ भेष। सिकिया सन धनी पात री की फूल भरि अन्न नहि खाय, हमहूँ मरब कलंक से की कमर टूटि नहि जा। अमुआ फड़े गधा गधी की डारि लिब लिब जा, आबू पिया निसंदेह से ऊपर राम सहाय। आब कनिया के फूल दहक जेना सब दिन दै छहक। अगे सोहाग कखन मथबै? की बोलक? सोहाग कखन मथबै? साड़ी देते बढ़िया सन के सोहाग कखन मथबै? हँ, ई पहिने भए जेतौ, ई गोबर के विध भए जेतौ। आब सोहाग हम बतेबो ने, हम बतेबो तोरा। आब भए गेल, आब सोहागे हेतै। बढ़िया सन के साड़ी। की कह की कहलक? की जे हम अपन ननदो से साड़ी मँगेलियै, सोहाग नहि मथलियै, तऽ साड़ी मथै के नहि है। हँ हँ, ठीक बात। बढ़िआँ सन साड़ी देलकौ ने गे? हँ, देलको ये, लेकिन तेहनो। बड़ सुन्दर छौ। हे देखी। आ बड़ सुन्दर गे लागै छौ तो, लागै छौ कते सुन्दर साड़ी। तोरे मधुश्रावणी हेतौ गे, लाल पियर बड़ सुन्दर लागै छै। आ तू आशीर्वाद दही तऽ भगिनी के मधुश्रावणी भए जाय। हँ हँ, हेबे करतै। हँ, बस वएह। सुन। हँ, कही। हँ, सुन, तकर बाद फूल दै कनियाके हाथके। देलियै। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल पहिला कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबिह पास। पहिला कोना फेकू। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल दोसर कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबिह पास। दोसर। हँ। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल तेसर कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबिह पास। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल चारिम कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबिह पास। पुरैन के पात झिलमिल लता, तैचर बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खुइचा पान, बिसहरि करती बड़ कनिया के शुभ कल्याण। पुरैन के पात झिलमिल लता, ओहि तर बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खुइचा पान, बिसहरि करती बड़ कनिया के शुभ कल्याण। हँ, आब बेटा सोहाग मथै लए तू बैस। तू की करही, बामा जांग तर के राख, बामा जांग तर, बामा जांग तर। आ हम कहै छियौ कथा, आ तू ओकरा ओ लकड़ी जे छौ ओहिसँ लारैत रहिहे। जल दए देलही ने ओहिमे? ओहिमे जल, गंगा जल दए दियै? हँ, बैस तो जांग तक झाँपि ले। हैया हैया। बहुत हँ, दाब। गौरी कहलखिन, गणेश जी कहलखिन गौरीके, सुन जे माय, आइ मधुश्रावणी पाबनि छियै, हमरा होइए कि जे आइ हम सोहाग मथितहुँ आ सब जातिके हम सोहाग दैतियै। कहलखिन, हँ बेटा, की सब देबौ से कह, ओरियान कए दै छियौ। कहलखिन, काठक तम्मा, नहि तऽ या पितरिया कटोरिये बाटी नवका, ओहिमे धान धन्नी, आमक नहि तऽ बेलक लकड़ी, बस एतबे चीजके जरूरी छै, ओहीसँ हम सोहाग मथबै, सिन्दूर बनेबै ओकरा। बड़ बढ़िआँ आनि देलखिन। गणेश जी मथे लागलै सोहाग। सौँसे हल्ला भए गेलै कि गणेश जी सोहाग मथै छथिन, गणेश जी सोहाग मथै छथिन। सबसँ पहिने सुनलक धोबिनके बेटी। ओ दौड़लथि ओ धोबिनके बेटी, कहलखिन, गणेश जी, गणेश जी, सोहाग दिअ। हुनका भरि मुट्ठी सोहाग दए देलकै। कहलखिन, जाउ, अहाँके धोबिया जे छै से कपड़ा धोता, अहाँ कपड़ा अङ्गना अङ्गना पहुँचेबै, अहाँके सोहाग भाग ओहिसँ बढ़त। तकर बाद एलखिन बुआरिनके बेटी, कहलखिन, गणेश जी, गणेश जी, हमरो सोहाग दिअ। हुनको भरि मुट्ठी सोहाग देलखिन। कहलखिन, जाउ, अहाँके गोआर जे छै महीँस गाय दुहता, अहाँ ओकरा दूध औंटब, दूध पौरब आ दूध दही बेचब, अहाँके देह ओकरेन फोकरेन महकत, अहाँके सोहाग भाग ओहीसँ बढ़त। तहन एलखिन गोरनीके बेटी, कहलखिन, गणेश जी, गणेश जी, हमरो सोहाग दिअ। तऽ हुनको सोहाग देलकनि। कहलखिन कि जाउ, अहाँके गोरिया छै जे जाल खलेता, टापी लगेता, माछ मारता, अहाँ माछ बेचब, अहाँके देख देह बिसेन इसेन महकत, अहाँके सोहाग भाग ओहीसँ बढ़त। तहन एलखिन बनिआँके बेटी, गणेश जी, गणेश जी, हमरो सोहाग दिअ। हुनको सोहाग देलखिन। कहलखिन, जाउ, अहाँके बनिआँ भरि दिना तराजू बैठकारा उठेता, परिश्रम करता, साँझके घर एता, अहाँके सोहाग भाग एहिसँ बढ़त। तहन सबसँ पाछाँ बाभनिके बेटी ऐँठैत जुठैत ऐँठैत जुठैत एलखिन यऽ। जहन कि हुनका एक पुड़िया सिन्दूर रहि गेलै, तखन ओ एलखिन यऽ, गणेश जी, गणेश जी, सोहाग दियौ। कहलखिन ब्राह्मण के बेटी अहाँ ऐठैत जुठैत अथी काल पर एलहुँ यऽ। अरे हम तऽ मुट्ठीके मुट्ठी सबके सोहाग बँटलियै यऽ, आब अहाँ अपने से ई काज केलहुँ। आ ब्राह्मण के बेटी के लिए एक पुड़िया सिन्दूर रहतै, एकटा वर से बियाह हेतै, जे हुनका नीक रहतै अधला रहतै ओही तरमे ब्राह्मणक बेटी सुख करती, दोसर से बियाह नहि भए सकै छै। जते जातिके सिन्दूर देलियै चाहे ओकरा जते हुनका मोन हेतै तते कए सकै छै। हुनका दए देलखिन यऽ आ दए कऽ कहलखिन सुनऽ तू ब्राह्मणक बेटी भेल छियह, तू खूब सुन्दर से ठाँव करियह, बाट करियह, फूल पत्ती तोड़ि कऽ अनिहऽ, महादेव बनाबियह, ब्राह्मणके बढ़िआँ से पूजा पाठ कराबियह, तोहर सोहाग भाग ओही से बटो तो, लेकिन तोरा एके पुड़िया सिन्दूर रहतौ। ई कहि कऽ ब्राह्मणक बेटीके दए देलखिन। आ तू की करह, कनियोके कहक आँचर पसारतै आ कनियो तोरा कहथुन गणेश जी गणेश जी सोहाग दिअ। एखन तू ने मम्मी तम्मी नहि गणेश जी बनलियै। कनियो कह गणेश जी, अहाँ कहियौ कनियो सोहाग गणेश जी सोहाग दिअ। गणेश जी कहियौ, गणेश जी गणेश जी सोहाग दिअ। गणेश जी एके बेरमे 5 बेर दए देबै, एक बेर, हँ 5 बेर दही। सोहाग सोहाग देलखिन गणेश जी, कहलखिन अहाँके लिअ सोहाग लिअ, अहाँके बर जे नीरज छै ओ नीरज नौकरी पर से एता, अहाँके खूब दुलार करता, मलार करता, चुमा चाटी लेता, अहाँके सोहाग भाग ओहीसँ बढ़त, ओहीसँ बढ़त। आ तू अपनो अपने कहि कऽ लए ले, लए ले जे गणेश जी सोहाग दिअ, ले आँचरमे आ लए ले, निकालिए ने ओहि तरसँ। 5 बेर कनि कनि लए लियौ, एके बेरमे 5 बेर। तू कहि गणेश जी सोहाग दिअ, तोरो बर एथुन काज पर से ड्यूटी कए के एथुन, तोरा खूब दुलार मलार करतौ, तोहर सोहाग भाग ओहीसँ बढ़तौ। हाँ चले ने गई, हाथ से ले ने गई, एना के 5 बेर एना के हाथ से एके बेर 5 बेर, बुझली ना। आ कनिया के साउस के दही, तू कह कि गणेश जी गणेश जी सोहाग दिअ। गणेश जी गणेश जी सोहाग दिअ। हुनको सोहाग देलकनि, कहलखिन अहूँके जे अहाँ कहि जे अहूँके बर एता ड्यूटी पर से, अहाँके खूब दुलार मलार करता, अहाँके सोहाग भाग एहीसँ बढ़त। आरो केओ सोहाग वाली हुनको दहन। गणेश जी के अहूँ, गणेश जी हुनको सोहाग देलखिन, कहलखिन अहूँके बर काज पर से ड्यूटी पर से एता, अहाँके खूब दुलार मलार करता, अहाँके सोहाग भाग ओहीमे बढ़त। चुप रह, एखन ओहिना कहू, अहाँके सोहाग भाग एहीमे बढ़त। आरो केओ छै जे छै तकरा सोहाग दए देथुन। आ मेहदी दै कनिया हाथसँ। अच्छा दहक ने, हुनको सोहाग दिअ। कहियो अहूँके बर जे एता ड्यूटी कए के, अहाँके खूब दुलार मलार करता, अहाँके सोहाग भाग ओहीसँ बढ़त बढ़त। आरो चुकियो कनिया हाथके मेहदी देतै, मेहदीके कुप्पी दही ने। निकालियो पहिने कनिया, पहिने कनिया लगा लेथिन हाथमे कनिटा। निकालियो सोहाग वाला। की कहली? सोहाग वाला बर्तन आब निकालि लिअ, टांग के तर से, जांग के तर से। हाँ निकाल देलक। मेहदी देलियै। कनिया के कहि पहिने, कनिया के कहि दे कनिटा अपना हाथमे पहिने मेहदी लगा लेतै। लगा मेहदी। तहन तू लए ले। अपना तऽ नहि, कनियो देतौ, कनियो देतौ। आब आब कनिया के साउस के दही। कनिया साउस के दह। कनिया अपने से देथिन। सब गोटा मेहदी लिअ। लगै लगबै। कोनो बात नहि, एहिमे नहि लागल छल तऽ लागि जायत। देलियौ सबके। भए गेलौ। आब की करब, सिन्दूर दान कराबह। सिन्दूर। बर के हाथ के सिन्दूर मे सोना दए के दहक। आ दीदी, दीदी के कहब ने तऽ ओतऽ सिन्दूर लेथिन, सिन्दूर लै लए। सब चीज छै, खाली सोना के। हँ, सोनो दए देथिन। बाँसक पात नहि मने? अच्छा, फूल नहि छिड़ियायल? ओ पूजे कालमे। आर की की हेतै ये एखन? पाबनि के गीत हेतै, फोटो होइए ने, फोटो होइए ने। कऽ सिन्दूरदान होइ छै, सिन्दूरदान। सिन्दूरदान भए के टेमी पड़तै। सिन्दूरदान भए के टेमी पड़तै। ओ पहिले सिन्दूरदान के, सिन्दूरदान करऽ ने। ई सब कहै छथिन कि सिन्दूरदान सब। हँ बेटा, लए ने सिन्दूर लए। सुनियौ। सिन्दूरदान लग रख ने। सिन्दूरदान कहै छथिन लास्ट मे करबै। लास्ट मे करै सब तू सब। हँ। आइ तो पहिने बात तोरा सबके जेना होइ छौ ओना करऽ। तऽ फूल तूल छिड़ियेबै तहन ने। पहिने फूल छिड़िया कऽ नहि, तहन टेमी दहक ने, तहन फूल छिड़ियेतै। ठीक ठीक छै। हँ, टेमी दहक। एहि हिसाबसँ दिहक टेमी, जैसे कि तीन टा नहि तऽ एकटा फोका हुए। हँ, आ हुनका आँय? बर पान। ने। हँ, पान पात आँखि झाँपथिन। अरे नहि, अहाँके पाछू एना कए कऽ बैसू, एना कए कऽ, एना एना। आप जे रिकॉर्ड हेतौ ने। देखैत रह। तोरो कनिया को एना हेतौ, हमही कहबो। खूब आनंद रह विषहारा, खूब आनंद राखून, खूब विषहारा मनोरथ पूरा करतून। ठीक छौ बेटा। साड़ी के बढ़िया। दुनू। पहिने आरतक पात देबै, तहन पान के पात देबै। हँ, पहिने पानक पात दही, ऊपर से आरत के पात बैसा दही। पहिने घुटना पर या पैर पर? हँ, दह। पहिने ठेहुन, तहन पैर। दहिना हाथ पकड़ी बेटा, दहिना हाथ पकड़ो, दहिना हाथ कनियो। हाथ, दहिना हाथ पकड़ो पान लए कऽ। हँ, दहिना हाथ। हँ, ओ हाथ हटा ला। कही टेमी वाला गीत कही। 3 2 चलो सखी बहिना हकार पुरैले साधना दे के बर एलै टेमी दागैले। चलू सखी बहिना हकार पुरैले साधना दे के बर एलै टेमी दागैले। पाकल केरा सात चंगेरा साधना ले ललका पटोर एलैये। साधना दे के बर एलै टेमी दागैले। चलू सखी बहिना हकार पुरैले साधना दे के बर एलै टेमी दागैले। सुबह सुबह कहै छियौ एलै शोभा के लगनमा शोभे हे शोभे ऊपर देव लोक शोभे नीचा पीता। चनन लगा चनन सुपारी से दाबि दह सुपारी भिरा दह लोक भए गेल ऊपर चंदन देलक। अच्छा बर्फ दी ऊपर में कह देलियै। इसमें ज्यादा चंदन घिस रहे थे। अच्छा ई शुभे होइ छै पाकब पाकब छै शुभ। हाँ कही आप की करियो फूल छिड़िया भी आ फूल छिड़िया भी घर के हार के चंगेरा दही आ फूल देते 5 बेर चंगेरा दहक ना घर के हार के चंगेरा दही 5 बेर फूल कए के देते छिड़तिन कनिया 5 बेर फूल का। आवल सखी हे परम सोहावन सावन के महीना आवल सखी मधुश्रावणी पावन बर कन्या के मिलन डाली डाली फूल लोरी लावल गजरा गाथब प्रेम से आवल सखी मधुश्रावणी पावन बर कन्या के मिलन हर पन बेलन पुरहर लेसल दीप लेसल अही बात में आवल सखी हे परम सोहावन सीताराम मिलन आवल सखी हे परम सोहावन सीताराम मिलन दूध लबा कतहु छिरियाओल बिछत नाग नगिनिया आवल सखी हे परम सोहावन बर कन्या के मिलन आवल सखी मधुश्रावणी पावन सीताराम मिलन आ करह बेटा अथी। आब सिन्दूरदान हेतौ? सिन्दूरदान कराबह, तकर बाद पाबनिके गीत कहबो। फूक मारब, फूक मारब। हँ, सिन्दूर कए के एकटा पाबनिके गीत कहि देबही आ गोर लगा देबही। हँ, चुमौन नहि हेतै? चुमौनो हेतै। काजो छौ, तू आराम कर ने, हम तऽ कए लै छियै। ना की? अरे हम देखै छी। आओर कह, सिन्दूरदान कर। अच्छा, तू देखैत रह आ पाबनिके गीत कहि देबै। मतलब खतम भऽ गेलै ने? हमरा भेल थाकि गेल हेथिन। नहि थकै छथिन। आ तू सब करबी? रुक, करबी? तू पाबनिके गीत बने एकटा कही। अच्छा, कहै छी। सावन के महीना, गर्मी है बड़ी जोर, पावन पूज गे बेटी, सोहाग बारो तोर। पाव सावन के महीना, गर्मी है बड़ी जोर, पावन पूज गे साधना, सोहाग बढ़तो तोर। कहाँ से एलो बेटी दही चूड़ा भरिया? कहाँ से एलो बेटी लाले लाल चुंदरिया? कहमा से एलो परदेसी बालुम तोर? पावन पूज गे बेटी, सोहाग बरो तोर। तकपुर से एलो बेटी दही चूड़ा भरिया, सासू भेजल को बेटी लाले लाल चुंदरिया। या दिल्ली से एलखुन परदेसी बालुम तोर, दिल्ली से एलखुन परदेसी बालुम तोर। पाबनि पूज गे साधना, सोहाग बरतो तोर। कहाँ माँ के राखब बेटी दही चूड़ा भरिया? कहाँ माँ के राखब बेटी लाले लाल चुंदरिया? कहमा बैसायब परदेसी बालुम तोर? पाबनि पूज गे बेटी, सोहाग बारो तोर। घर ही में रखबै माई दही चूड़ा भरिया, हीरा आगू रखबै सारी चुंदरिया। कोबर में बैसेबो परदेसी बालुम तोर, कोबर में बैसेबो परदेसी बालुम तोर। पाबनि पूज गे बेटे, सोहाग बारो तोर। आ तू सब चुमौन, एकटा के चुमौन कए दहक आ जाके भगवती गोर लगा दहक। हँ, सिन्दूरदान करऽ ने। दूध अच्छा, एहिमे नहि छै। अच्छा, ऑनलाइन ओहिठाम राखि दे ने, ऑनलाइन देखते रहथिन। हाथ में काज केलहुँ अहाँ हमरा सबके खराब ने सबटा कथा करही ने बौआ, की की करही? कहियो नहि बुझै छी। टाइम छै, कनि करै छियै ओहि टाइममे। आवाज भीतर चलि गेल। सिन्दूरदान कऽ दिअ, आवाज भीतर चलि गेल। सिन्दूरदान करियौ, सिन्दूरदान करियौ। हाँ, कर ने, कर, सिन्दूरदान करो। सोचियो हमर नीरज के कते दऽ हम मानै पहिने ई करतै ने। माता बुआरब ने सिन्दूर। एकटा सिन्दूरदान के गीत गाइ। सिन्दूर देने वाले, सिन्दूर के लाज रखना, सिन्दूर देने वाले, सिन्दूर के लाज रखना, पापा के प्यारी बेटी हृदय लगा के रखना, पापा न दे रहे हैं अनमोल रत्न अपना, मामी के प्यारी बेटी हृदय लगा के रखना, मामी के प्यारी बेटी हृदय लगा के रखना, दादा ने दे रहे हैं अनमोल रत्न अपना, दादी के प्यारे पोते हृदय लगा के रखना, सिंदूर देने वाले, सिंदूर के लाज रखना, चाचा जी दे रहे हैं अनमोल रत्न अपना, चाची के प्यारी बेटी हृदय लगा के रखना, सिंदूर देने वाले, सिंदूर के लाज रखना, भैया जी दे रहे हैं अनमोल रत्न अपना, भौजी के प्यारी ननदो हृदय लगा के रखना, सिंदूर देने वाले, सिंदूर के लाज रखना, दे दिन दे जे जान दे रहा है अनमोल रत्न अपना, दीदी के प्यारे बहिन हृदय लगा के रखना, दीदी के प्यारे बहिन हृदय लगा के रखना, सिंदूर देने वाले, सिंदूर के लाज रखना। भए गेलौ। के लगना सुबह हे सुबह, सुबह के लगना सुबह सुबह, पर देवलोक सुबह, पितर लोक सुबह, सुबह के लगना सुबह सुबह, कनिया के मैयो सुबह, कनिया के बापो सुबह, सुबह। एक बेर कही छौ बेटा। सीताराम लागे अमृत समान, लागे अमृत समान, एलै शुभ के शुभ हे शुभ, एलै शुभ के लगाना शुभ हे शुभ। आब की करियौ चुमन? भए गेलो, आब अपन चुमौन करा दिअ, आब हम राखियौ। करै छियौ फेर घुरि कऽ। राखियौ। खूब भगवती सोहागवती पुत्रवती राख, खूब सोहागवती पुत्रवती भगवती राखथुन इशारा। सब गोर लागै छै। राखो। गोर लागै छियौ। खूब भगवती सोहागवती कहै छी, खूब चिरंजीवी रह, महादेव सब मनोरथ पूरा विचारा करथुन।